हमर बौआके जे मरलकै मैडम ओकरा खोजिके जेनाहिते हमर बौआ मरि गेलै मैडम ओनाहिते ओकरो मारि दियौ मैडम। हम बहुत कलपै छियै मैडम, हमर कोख छिना गेलै मैडम। बताउ ने, हमर तऽ बौआ नहि एतै मैडम, नहि एतै मैडम बौआ हमर। जब जब मेला एतै मैडम तब तब याद एतै कि बौआ कहाँ चलि गेलौ। बौआ 9 बजे अयबे करतौ मैडम, की करियै मैडम। हमसब एखन मधुबनी के कोतवाली चौक के वार्ड नंबर 42 में छी और काल्हि वाटसन स्कूल में एकटा बच्चा के लाश भेटैत छै, जे बच्चा के उम्र 15 से 16 साल रहल हेतै और ओकर नाम भोला कुमार छलै। घर में ओकरा अविनाश कहि कऽ सेहो माँ पप्पा सब बजबै छलखिन हेँ और हमरा सब एखन ओकरा घर में छी। सबसँ पहिले बात कनि कहऽ चाहब जे मधुबनीमे जाहि तरहक क्राइम बढ़ि रहल छै, काल्हि हमसब दरभंगो गेल रही, एकटा पिकअप द्वारा 7टा बच्चाके कुचलल गेलै, ताहिमेसँ 2टाके निधन भऽ गेलै आओर एकटा बहुत भयानक रूपे घायल छै, 4टा आओर जख्मी छै। मतलब कहि सकै छियै जे क्राइम एहि तरहे बढ़ि रहल छै। कनि दिन पहिले चकदामे सेहो गोलीबारी भेलै, बचावमे गेल आदमीके मारल जाइ छै आओर एहि तरहक क्राइम बढ़िते जा रहल छै। प्रशासन कतऽ ढीला पड़ि रहल छथि या हुनकर सबके ध्यान किया नहि जा रहल छनि? वाटसन स्कूल थानासँ बहुत दूर नहि छै, तहन फेर एहि तरहक घटनाके अंजाम केओ केना देलकै? एकटा बच्चाके केओ एकटा बच्चा नहि मारि सकै छै, या तऽ ओ 3-4 गोटे मिलकऽ मारने हेतै, किछु तऽ कऽ प्लान केने हेतै। तऽ आखिर प्रशासन कतऽ रहै? जहन इन्द्र पूजाके एते बड़का मेला छै, ओहिमे प्रशासनके गश्ती रहबाक चाही। रातिमे एहि तरहक घटनाके अंजाम देल गेलै, ओना गश्तीमे पुलिस नजर आबै छथि, गाड़िए गाड़िए घूमैत रहै छथि, लेकिन कथी लए घूमै छथि? या तऽ दारूवला सबके पकड़ै लए, या पैसा लै लए, या फेर कथी लए? जखन आम जनता सुरक्षित छैहे नहि तऽ फेर एहि पुलिसके की काज छनि? हमरा सब एखन हुनका घरमे छी, भोला कुमारके घरमे, हुनकर माताजी हमरा सब सङ्गे छथि आओर घरके जे परिस्थिति हेतै तकर अन्दाजा हम अहाँ लगा सकै छियै। केओ अपन 15-16 सालके बेटाके अपना आँखिसँ देखलकै जे ओकर बॉडी पड़ल छलै आओर हुनका फोन आबै छनि 9 बजे भोरमे जे अहाँके बेटाके चोट लागि गेलै, कनि अहाँके चलऽ पड़त। आओर जाकऽ जखन देखै छथिन तऽ अपन बेटाके बॉडी देखै छथिन। माँसँ बहिनसँ 500 रुपैआ लऽ कऽ मेला देखऽ लए गेल छलखिन। बाँकी जे बात छै से हुनकर माँसँ जानऽके कोशिश करब जे चाची कखन कए बजे निकलल छलथि भोला कुमार? 6 बजे निकलल छलहुँ शाममे। शाममे 6 बजे। तऽ की कहि कऽ गेल छलै? कहलकै माँ हम जाइ छियौ, तू सब्जी रोटी बना के रखी। हम कहलियै बौआ पाइ नहि हौ से हम कुछो बना के राखि देबौ। हमरा बड़ा बेटा दरभंगा चलि गेल छलै, तब कहलकै माँ हम 9 बजे चलि अयबौ, से तू इंतजार करैत रही घड़ीके। हम 9 बजे तक देख लेली मैडम, हमरा नहि मिलल, तऽ हम पूरा खोजिके 11 बजे तक बैठ गेली, हमर बौआ नहि अयलक। तऽ हम अन्देशा करिके तब गेट लगा लेली। सुबहमे हम 9 बजे घर बहारै छियै तऽ कहै छियै माता रानी हमर बौआ नहि अयलौ अभी से हमर माता रानी। हमरा की शक लगै छलै कि पैसा लेके आब चलि जाइ छी वारसल इसकुल देखै लए कि हमर बौआके कोइ मारि देलक कि की भऽलक, अपन दिल गवाही दै छलक। तब फिर कनी देरके बाद कमिश्नर कहलकै कि मैडम को बोल दो से एगो बेटा के उसका ठोकर लग गया। तऽ हम एनाहिते थे, तब एगो आदमी आया, तऽ हम कहलियै कि से हे तोर बेटाके ठोकर लगल। हम कहलियै हमर बेटा गाड़ी लेके दरभंगामे छै, से हमर एगो बेटा गायब छै 6 बजे शामसँ। गेली तऽ वहाँ मैडम हमर बेटाके बॉडी छलक वारसल हाई इसकुलके पास। हमर बौआ मरि गेल छलक मैडम, तौलिया लपेटिके गर्दनमे फसरी लगा देले छलै। किनको से कोनो झगड़ा झाँटी एहिसँ पहिले या फिर किछु एहन छै? ककरो से झगड़ा नहि करै छलै मैडम, पूरे समाजमे पूछि लियौ, हमसब ओहन झगड़ावला आदमी नहि छियै। हमर बौओ सब नहि छलक झगड़ा लड़ाइ करैवला, बहुत सीधा छलै। मोहल्लामे बस्तीमे पूरे आदमीसँ पूछि लियौ, कोइ नहि हमर बौआ दिया शिकायत करत। पढ़ितो लिखतो छलखिन? नहि, बौआ नहि पढ़ै छलै, नहि पढ़ै छलै, लगनमे काम करै छलै। निकललै ताहिके बाद कोनो खबर नहि भेटल? अहाँ भरि राति इंतजार करैत रहलियै? की कहि कऽ गेल छलै जे माँ बैसल रहबै हम एबो? हँ, 9 बजे हम चलि एबो माय, तू देखैत रहियै कि घड़ी निहारैत रहियै, 9 बजे चलि एबो। हम घड़ी ताकिते छलियै मैडम, हमर बौआ नहि आयल। तऽ हम मैडम फिर बैठले बैठले भोर भऽ गेलै, 4 बाजि गेलै। खाना ताना खा कऽ गेल छलथि या खाना बना कऽ रखने? बासिए मुँहे चलि गेल छलै। हम टमाटरके सलाद बनेले छलियै, रोटी बनेले छलियै मैडम, हमरा पैसा नहि छलै तऽ हम सब्जी नहि बनेले छलियै। की चाही? भी फेकलियै खाना मैडम, सब सलाद आओर रोटी। की चाहै छियै? हम सबसँ बड़का बात छै जे हम मैडम खाली हमर बौआके जे मरलकै मैडम ओकरा खोजिके जेनाहिते हमर बौआ मरि गेलै मैडम, ओनाहिते ओकरो मारि दियौ मैडम। हम बहुत कलपै छियै मैडम, हमर कोख छिना गेलै मैडम। बताउ ने, हमर तऽ बौआ नहि एतै मैडम, नहि एतै मैडम बौआ हमर। जब जब मेला एतै मैडम, तब तब याद एतै कि बौआ कहाँ चलि गेलौ। बौआ 9 बजे अयबे करतौ मैडम। की करियै मैडम, भरि दिनमे 50 गो मीडियावला आबै, किछु नहि होइए मैडम। हमर बौआके कातिक नहि पकड़ेलक। पुलिस की कहि रहल छै? अभी हमरा कोनो बात विचार नहि भेलक मैडम, हमरा किछु नहि भेलक। घर पर एलथि हँ, ओहिके बाद किछु नहि पूछताछ किछु किछु करल? किछु करै लए नहि अयलक। पकड़ेलै या कि नहि, कि किछु मारलै? कोन दोस्ती छलै मैडम, हम जानतियै तब ने। बच्चा सब कुछो कहै आजकल गार्जियनके कि मम्मी हम एकरा साथे दोस्ती, ओकरा साथे दोस्ती। गार्जियनके तऽ नहि कुछ बताबै छै। जब कोनो कुछो होइए तबे गार्जियन बुझे। हमर तऽ बौआ चलि गेलै मैडम, हम केकरा की कहबै? जानकारी रहत तब ने, बिन जानकारीके। आइ भी जानकारी अहाँके मिलल तब ने हमरा पास अहाँ एलियै। जब अहाँके जानकारिए नहि मिलत, अहाँ आके की करबै हमरा पास मैडम? हमरा जानकारी नहि यऽ हमर बौआके के मारि देलक। हम झूठ फूसके की बात करू मैडम, बताउ। सही बात छै, ई बहुत नीक बात केलै। देखियौ, जे कि हिनकर बेटाके मारि देल गेलनि हेँ, ताहिके बादो जे छै से अपन बात पर ई कहि बातमे ई कहि रहल छथि जे हम ककरो पर इल्जाम केना लगबियै जखन हमरा बुझले नहि अइ। लेकिन भऽ सकै छै केओ आरो रहितथिन तऽ ककरो ककरो नामो लऽ लैतथिन, लेकिन ई अपना बातपर अथी छथि जे हम किए ककरो बेनामके नाम लियै जखन हमरा बुझले नहि अइ। लेकिन बेटा जे कहि कऽ जाइ छथिन जे आबै छियौ माँ, खाना बना कऽ रखिहेँ, 9 बजे घड़ी देखैत रहिहेँ, हम एबौ, आ तखन जे जिनकर बेटा नहि आबै छनि तऽ ओहि माँके की स्थिति हेतै से हम अहाँ अन्दाजा लगा सकै छियै। जे एकटा छोट बेटा 15-16 सालके आओर जवान होइत बेटा कहि सकै छियै, जे आब इंसान हमरा लगैए 15-16के बाद ई सोचैत रहै छै जे आब किछु साल बाद बेटा हमर कमाए लागत, घरके एकटा। भर लगनमे हमर बौआ काम करै छलक, भर लगनमे काम करै छलक। काम कऽ के आबै छलक, पैसा दे दै छलक मैडम। हमर बौआ दुर्गा पूजामे 7 दिनके काम गछ लै छलक मैडम। हमर बौआ तऽ मरि गेलै, आब के काम करै लए जेतै? की करै छलै? लगनमे काम करै छलै, शादी बियाहमे भोज भातमे चलि जाइ छलै काम करै लए। जे काज भेटल से केलहुँ? हँ। घरमे आबि कऽ पाइ? हँ। मे कोनो ई नहि छलै, नशा तशा किछु? कोइ दिक्कत नहि मैडम, कोनो दिक्कत नहि। कमाइ धमाइमे अहूँ कहतियै बौआ एगो काम कऽ देलक तऽ कऽ देत रहए बहुत अच्छा। बस्तीके लोक से पूछि लियौ तऽ हमर बौआ दिया शिकायत नहि करत मैडम, कोइ नहि। भोला कुमारके पिताजी जे छथिन से घर पर नहि छलखिन हेँ तऽ ओहि समयमे जखन ओ गेलखिन, गेल बच्चा जखन गेल छलए मेला घूमऽ लेल, लेकिन हुनकर बहिनसँ ओ पाइ लऽ कऽ गेल छलथि 500 रुपैआ जे जाइ छी आओर फेर मेला घूमि कऽ आयब। हम कनि बहिनोसँ जानऽ चाहब जे भायके कखन अन्तिम बेर देखने रहियै? 6 बजे। 6 बजे पाइ अहीँसँ लऽ कऽ गेल छलै? चोरा के भागि गेल छल। की कहने रहै? कि हम चोरा के भागि जेबै माय, आबै छियौ 100 रुपया खर्चा कऽ के, आ 400 रुपया ले ले अयबौ। ताहिके बाद फेर भायसँ कोनो? तऽ अहाँ सब कखन तक इन्तजार करैत रहलहुँ? भरि राति। अहाँसँ कते छोट छलथि हेँ? 2 सालके छोट। पिताजी सेहो जे छै से गर्दन झुका कऽ बैसल छथि, आओर अन्दाजा लगायल जा सकैत छै कि जे माता पिता अपन बेटाके हरेतथि ओ कोन स्थितिमे रहथिन। आओर हुनका सबके कहले जाइ छै जे अगर बच्चा जवान होइत होइत अगर बच्चाके मृत्यु या निधन भऽ जाइ छै तहन माय बापके कमर ओहिना टूटि जाइ छै। तऽ आओर एहिसँ बेसी की कहि सकै छियै, माँ बापके स्थिति की छनि ई हमसब आओर एहिपर बेसी की कहि सकै छियनि? बस एतबी कि चाची, प्रशासनके की रोल रहल है या अहाँ सब आओर चाहै की छियै, की न्याय चाहै छी? हम किछु नहि न्याय चाहै छियै मैडम। हमरा सबसँ जेना हमर बेटाके मारि देलक, ओ हमरा कातिलके खोजिके अहाँ फाँसी होइ जे होइ से करियौ, बस अहाँसँ कड़ाइ करियौ, बस हम आर की कहब। बौआ हमर तऽ घरसँ नहि कऽ के, हमर बौआ घरसँ नहि गेलै। मौसी छियनि? हँ। कते दिन पहिले भेंट भेल छलै बौआ? हमरा बहुते दिन पहिले भेंट भेल छलैया बौआ, एनी नहि कहियो भेंट भेलैया। इसकुलमे एकाएक 12:30 बजे कहलकै कि से एगो बाड़ी टोलके बच्चाके मारिके आ इसकुलमे धऽ देलै। तऽ हम पता लगबैत लगबैत लगैली तऽ कहलक कि से कोतवाली चौकपर के हइ से दिनेशके अथी गणेशके बेटाके छोटकाके मारि देलकै। तऽ हम कहलियै जानू बड़का बहिन पुत हमर हइ, तऽ बड़काके नहि सुनली, बड़का भाड़ा लेके चलि गेल रही दरभंगा। छोटकाके सुनली तऽ दौड़ल अयली तऽ तोले तऽ बौआके ओ करबा लोक लागल रहै। एहिसँ बढ़िके कोनो चीज नहि बौआके देखलियै। की चाहै छियै मौसी? की चाहै छी, जेना हमर बौआके जान गेलियै तेना ओकरो जान जेतै। खोजके ला के अहाँ सब हम देखा दियौ दूगो समाजमे, इएह ने होतै, एहिसँ बढ़िके तऽ कुछो नहि होइ। हमर बौआ तऽ नहि ककरो धार बिगाड़ करैत रहलै, नहि ककरोसँ झगड़ा करैत रहलैए, नहि लड़ाइ करैत रहलैए। सीधा साधा आदमी रहलैए। बच्चा हमर 15-16 सालके रहलैए। आँय, एहिसँ बढ़िके तऽ कुछो नहि करैत रहलै। ककरोसँ तऽ भरि मुँह बोलबो नहि करैत रहलैए। हर वक्त गमछा मुँहपर धयले रहलै आ बोलैत रहलै तऽ मुँह एनाके झाँपि लैत रहलै। एहिसँ बढ़िके कुछो नहि करैत रहलै। देखियौ, भोला कुमारके जे जेठ भाय छथिन, जे उतरी पहिरने छथि, हुनकोसँ बात करब आओर जानब, कियाकि ओहो तखन नहि छलै हे, कतहु बाहर भाड़ा पर गाड़ी लऽ कऽ गेल छलथि। लेकिन तैयो कोशिश करब जे हुनकासँ बात करी आओर जानी जे की अहाँ सबके कोनो किछु पता लगलैए जे की केना। मैडम, हमको कुछ नहीं पता लगा। हम भाड़ा ले गए थे, पर कल खुना दरभंगा में थे तो रात में हम रुक गए थे। नानी रोक लिया था। 8-9 8 बज गया था रात में, तो हमको नानी रोक लिया, बुआ अभी नहीं जो, भोरे जाइए। तो हम ठीक है, भोरे भोरे हम 8 बजे वहाँ से निकले हैं तो हमको ना कमिश्नर है ना रिनी बारी, हमको कॉल किया कि बौआ कहाँ छी। हम कहलिए भैया हम दरभंगामे छियै। हम बोललिए कि होतै दोसर बात, तऽ हमरा पता नहि भेलक हँ। हम अयली हँ तऽ हमरा नहि बतेलक ओहो सब, कहलकै आ घर आ, काम है। हम बोले ठीक आबै छी। जब हम दरभंगासँ निकलिके गौसा घाट अयलियै ने तऽ हमरा कोइ आदमी फोन करलक हँ कि तोहर भाइके मारिके वाटसन इसकुलमे धऽ देलक। तऽ हम वहाँसँ गाड़ी बाप बाप कऽ के घिचले अयली। तखने खबर भेट गेल रहै रस्ते? रस्तेमे हमरा खबर कोइ फोन करै छलै। हमरा कहै छलै आ चुपचाप, कुछो नहि भेलै। तऽ हमरा कनि मनि शौक भेलक हँ तऽ हम अनठिया दै छलियै बातके। हमरा एक आदमी फोन करलक कि एना एना बात है, दोस्ती यारीमे फोन करलक कि तोहर भाइके मारिके वाटसन इसकुलमे राखि देलकौ। तऽ हम रस्तामे अयली घिचते गाड़ी। प्रशासनसँ कोनो खबर लेलियै या जे की पकड़ेलै या नहि, कि जाँच चलिओ रहल छै कि नहि? कुछो खबर नहि छै, कुछ पता नहि छै। भोज होल रहै छै। देखियौ, सबसँ बड़का बात छै कि ई भोला कुमारके मौसी एतऽ सेहो छथि आओर मौसी आओर माँ कहै छै जे एके रङ्ग होइ छै। जतबी दर्द माँके होइ छै ओतबी दर्द मौसीके होइ छै। आओर माँ आओर मौसी दुनूके एकेटा बात छनि जे जहिना हमरा बच्चाके मारल गेल तहिना ओकरा सामने लऽ कऽ आउ आओर ओकरा सजा भेटै। ई एकटा माँके मोनके हृदयके दर्द बाहर आबि रहल छै, कियाकि अन्दाजा लगा सकै छियै कि 15-16 सालके पोसल बेटा जखन जाइ छै तऽ की हृदय पर की बीतैत हेतनि ई माँ मौसीके, से इएह सब कहि सकै छथि। हम अहाँ अन्दाज शायद नहि लगा सकै छी आओर भगवान नहि करय कि ककरो जिन्दगीमे एहन दिन आबै जे एकर अन्दाजा हमरा अहाँके लगबऽ पड़य। सबसँ बड़का बात छै कि कनि प्रशासन पर सवाल बार बार हमसब सेहो उठाबै छी एहिटा दुआरे कि हुनका सबके कनि सचेत हेबाक बहुत जरूरी छनि। जाहि तरहे क्राइम बढ़ि रहल छै मधुबनी जिलामे खासकर, ओहिमे प्रशासनके रोल आओर बेसी स्ट्रिक्ट भेनाइ जरूरी छै, ताकि एतुका जे कियाकि अगर कत्ल केलाके बाद दोषी नहि पकड़ेतै, ओकरा सजा नहि भेटतै, तऽ हिम्मत दिन ब दिन बढ़ल जेतै। आओर आइ हिनकर घर छनि, काल्हि ककरो आओर घर भऽ सकै छै आओर ई सिलसिला जे छै से चलैत रहतै। तैँ जरूरी छै जे ओ दोषीके पकड़नाइ आओर ओकरा सख्तसँ सख्त सजा देनाइ, जे ओ केओ भी दोषी अगिला बेरसँ कत्ल करऽसँ पहिले या एहन घटनाके अंजाम दैसँ पहिले 1000 बेर सोचथि, एक बेर नहि 1000 बेर सोचथि। फेर एहि केससँ जुड़ल अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, कोतवाली चौक, मधुबनी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।